हमरा घर में हमरा यहाँ के दीदी के देख के हमरा बड़ जरनी पड़ैया। हमर दीदी नहीं नीक है देख। हां गाय जका मुंह बनैने रहतै या यहाँ ओकर बहिन छै सहोदर त ओकरा त खुश हुआ चाही ना जे हमर बहिन के बहुते प्यार करै है हमर घर वाला। उ पागल है। हां एक नंबर के पागल है कि आ देखियो वहां के रूप देखै छी ना बड निमन लगैया। आई अपना सब बाजार गेल छलियै मेला में त मंदिर ले छलियै प्रसादी है मंदिर ने गेल छलियै। हां बुझलिए। चल ई पर्स कते में देलको? ई पर्स हां 1700 में। त ठक लेल त अच्छा की भ गेलै यहाँ के खुश कर के लागी साली हमर कहुना खुश रहै साली होय है आधा घर वाली। त कहां डायमंड के रिंग लाइव देल हो? त आनि देब ना। अच्छा आनि दियो हमरा लेकिन चल चलो बढ़िया से। कखन निकललै ई सब एक भोरे अखन तक नहीं एलै। हमरो त की कहू हमर त किस्मते खराब है के जहिया से छौरी लवली आयल है तहिया से ई बाजार खसवा के ओकरा पर ध्यान है। आ एकटा ई चढ़नी इहो ने बात बुझे है कि दीदी के घर वाला है कनी हटे के रहब कनी अति दूरे रहब से नहीं। आ जहिया से ई आयल तहिया से हमरा दिसन तकबो नहीं करी मन त की कहू हमरा त पिरा के धऽ दे ई सब हमर दुख कोई नहीं बुझे है कखन एते की जान गेली। चलू घरे बहुते लेट भ गेलै। आ ना गोड़ बाड़ी हो ना करिया बाड़ी हो साली ला भरिया बारी हो साली ला भरिया लवली तो वह तो लभरिया हमरा बड़ निमन लगैया। साली ला भरिया चाही हो साली ला भरिया। अरे सरदुआ रे ओकरा जोड़े साइड साइड के हम तो जोड़े हाइट हाइट के चल नहीं घर जइया छी ना त हमरा नहीं ये हां बा कते टाइम लगा देले एक बोरे से इंतजार करै छी तोरबो ठंडा आ गेलै आब खा लेबौ। हां अब तो बीच में खेल के तैयो ओकरा हम की की खुएलिए नहीं खुएलिए तोरा टा बहिन हो जे टेंशन है हमरो त साइड है एमे हमरा भागा बस तोरा लागी नहीं हो लबरी कहि के लोल बेसी बजे त लोल हम चीर देबो से कहि दै छियै। गैसन के मुंह लऽ के कना के कपार ने बात आ गेलै देखियौ एकरा किछो सीखू चल ना मारियन सने रखली त फेन की कथी माटर है हम सीखबै उनकी वाला मजर बजेगा। चलू या गदया गदया गा रौद में गेलिया लवली मन हमरा जे है से हम थाक गेल। हां बैठू बैठू यहाँ ला छलिया रखने यस पर लाउ ना गदया गए कथी भेलै गए कथी भेलै कथी है ई स्प्राइट अब मारबौ अखिन त की भेलै भरल छलिया रखने जे हमर लवली के पियाब हम से कथी भेलै एमे गए ना एते छलै ना एते त बड़ गर्मी छलै हमरा बड़ प्यास लागि गेल त ठंडा ठंडा एक हो यो ठंडा ठंडा करैया उरी बेरी घर में लगा देबो से कहि दै छियै कथी भेलै ओइ मारी कन कते खाइ छ अनरस में पकड़ ली हो तोरा आ पीली त कोनो बात न हम पीली त कथी भऽ गेलै तोरा लाग्यो ने छलियौ त ककरा लागि नाम लिखल है ककरो नाम नहीं लिखल है लवली के लागि छलियै ने हमरा लागि छलै त तू करा पी लेली आगे त तू एटा पीबा हमर मुंह नहीं हा। हां जी जी हो बड़ घर में खाली घोड़ा जका खा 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 पलाई जाइए जो गिलास लेने या ओइ में मुंह मुंह में ढार दू ना देखै छी एको रति दिमाग नहीं है यहाँ बहिन के की कहू अहाँ सनका बता है ओना नहीं पीबू गिलास ल के अबै छै हमर लवली डार्लिंग पीत यतबे है यतबे है त की होतै फेर हम साँझ ने आनि देबै आ बादाम जूस ले बादाम जूस हां कार्टून के कार्टून बजार देबै हम चिंता केला करै छी अभी एक गिलास पी लै छै हां आ त बादाम जूस ल के गै लवही ना गै छोड़ दे काट ले कुटी आ साफो नहीं भौजी ए भौजी ए ओते कला रोमांटिक होय छी रोमांटिक के बात छोड़ू ना पहले घर के हालत देखू ना ककर अहाँ के हमरा घर के कहा अपना घर के कथी देखबै हम भैया के देखै छी अहाँ से कम रहे आ खाली साइरे जरे बेसी घुमैत रहे मोहन नहीं है मोहन बात ए पहले देखै छी अहाँ के मार्केटिंग वाला जाय छल आब सालिया के ल जाय है दोसर के घर के बात छी अहाँ के कथी उल्टे हम पेराल छी उल्टे हमरा नहीं पेराव हां एकटा बात बुझलिया देखली भैया के साड़ी के नया नया पर्स नया नया जींस सब चीज किन किन के दै छल ओतबे नहीं फिल्मो देखा गेल छल बुझलिए। सुनलिए ने। हां या जाओ अपन घर जाओ ना, दोसर के बात के बीच में केना पड़ै छी। हम उहे कहै ले आयल छली। हां जाओ जाओ, सब जो नहीं सब पत देखे सबके पता चलि गेलै। कथी करू ई मर्दवा कथी कथी करते की जान गेल। एकटा कुलच्छिन बहिन है कंस, वो नहीं बुझै है। एना करै छी जाइ छी बहिन के प्रेम से समझाबै छी, चलि जो कहूँ चलि जेतै, माय के फोन कऽ देबै। जाइ छी कोला। कते नीक टिकटॉक से, बाप रे बाप। लवली कथी करै छै? मोबाइल चलबै छी। कहलियौ कथी सुन न, मोबाइल छोड़ न। कहलियौ बेसी दिन भऽ गेलै तोरा ओतऽ अयला बुझलिही, ओतऽ माइयो अकेले है, चल जो न घरे। कैला हम जाउ सकियै? तोर घर हौ। गे माय के केना बजै छै के हमर घर नहीं तो कथी तोर घर हौ? तोर साई हमर जीजा ने है, हम नहीं रह सकै छी एतऽ। तो हम नहीं रहेला कहलियौ, एक महीना से तो रहले ना। ओतऽ माय अकेले अकेले काम नहीं भी तो बुढ़िया के। कल हम अपन जिंदगी भर रहबै, तोरा कथी जाय ओइसे? आइ गे जिंदगी भर तू अपन बियाह कऽ के ससुरा में रहबी हमर ससुरा में गे? तोरे ससुरा हौ ये। कतऽ गई तोर हो गे? हां त जीजा ला आयल छी, तोरा नहीं आयल छी। जीजा तोहर जीजा हो कि साई हो? साई हमर हो। आइ गे साई हमर अधिकार जमेबी तू? हमर जीजा नहीं हो से। जीजा हो त जीजा जगह व्यवहार करबी ना। ओना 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 आइ गे तू आइ हमर बहिन मगे तू ओना कर छै गे? मार तो नहीं था तू मार गे जो घरे जो कहि देलियौ हम। कर हाय हाय सुनियो सब की करै छै भाई? हैं मोना हर हर खटखट करतै की भेला यहाँ त? कैला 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 करै छी हम? नहीं कानू बाबू ने हमरा मार लगे झट्टा पकड़ ली। तोरा एते हिम्मत गए? सुनियो तोरा ओते हिम्मत करोड़ के हम खा जबो से कहि दै छियै, मनुख गंध लगे हो गए। नहीं खाली हम खाली घर में अकेले तो चल जा। कैला जतै तोरा कैला भारी लगे, हमरा भारी ने तोरा कैला भारी। कमाई वाला कहे है न रहते त रहते, अहाँ रहू चिंता नहीं कर। ए उ कथि कहै छल तू हमर साई छ? साई हो छी हो, हम ओकर साई छियै तो कथि करबे? कथि करबे तो? साई छियै, हां हां ओकरे छै, तोहर नहीं तोहर नहीं छै, तो निकल घर से निकल। कैला निकलबै छै? मुंह लगैबे मुंह लगैबे भैया कटी हम जिंदा ने छोड़बा। चलू यहाँ घर चलू तो के रोक लैया से हम देखै छियै। महीना रह मरते जिंदगी जाता गदुर करौनी। तोरा केना शंका घिचल गदुर करौनी। रह तो वहिना वहिना रह जो, मर जो जड़ जो, कोनो मतलब नहीं। साली के हम सेवा करब। एना के तो हमर पूरा घर बर्बाद भ गेल। हम कथी करबै भगवान? कुछ तो करिए पड़तै नहीं तो जिंदगी बर्बाद भ जेतै हमर। हां करबै ये चीज करबै, देखी ना देखी ना। दोसर से शादी रचा के घुमै छै गे हमरा देखा के। दोसर कथी भेल? बौआ की कहे हमर तो जिंदगी बर्बाद भ रहल है। भेल कथी से? की भेल यौ दर दुनिया जानै अहूँ जानै छियै। हमर एकटा टुनकी वाला मसरवा खाली लवली है जो घूमत रहे। घर वाली छी हम अधिकार है ओकर बौआ। हम तभी कहली हर बात के विश्वास नहीं के लिए अहाँ। ये बौआ हम गोर लागै छी, हमरा मदद कर दू कनिका। कथी से कहू ना? कह दियौ मदद, हमर जिंदगी बचा लू है। अहाँ खाली एतने करू। हाँ। लवली के बजा लू, ओकरा जरा कनी सेट सेट के रहू। हम काज से फोटो खींच के ई मरकी वाला के देखेबै। ए ओतने भात होय ओतने हमरा कह देब त हमरा लागी ओ बड़का भारी बात है। ओते हम जाइ छी। हाँ। कोनो बहाने आउ, कोनो चीज के लोभ लालच दिउ, एक नंबर के लोभी है बुझलियै। ओते हम जाइ छी, अहाँ चुपे चापे आउ। जा फोटो कथी कहू ना, हम ओकरा से बियाह कर लेबै। वाह यो बहिन अबे है। हां बढ़िया से बेसी साइड के हम फोटो खींच छी ना। ओते रहो। ई त और my औरी के खेल है। के तोरा प्यार में पगला के भेलियो के बन छा, आ गामे गामे बेचै छियो भंटा। कैला ओना चिचियाइ छी त? एनी आउ ने एगो फोटो घिचोबै फेसबुक में रखबै दुनू के। फेसबुक में? हां त एकेटा घिचाबि ले। हां एकेटा घिचेबै, लियाउ ना घिचाबो ना। लू होइ छी। देखिए क्या नामे कोढ़िनिया। हां अब तोहर फोटो पोज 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 दै छै। एना के ताकू बड नीक आबै। अब हाथ दो लू। हां अरे साटू ना ले ना भ गेलै। हां बड निकाल है लेकिन यौ। अब हम जाइ छी। जाइ छी। हां त जइबे नै तब फेर दोसर दिन आब टाइम मिला के कैला आब दोसर दिन आबि ओते जाइ छी। बाय टाटा जाइ छी। ले कोढ़निया आब जाइ छी तो राम कठौला देखावल हमर साइल बस ई अधिकार जमा देख। बाबू बाप रे बा यही बाजी देखियो केना होतै। लवली छियै लवली घर में जबै त धोसनिया चलि जाउ। कहै छी एकरा का बाजे ने सुनै है। ककरा हल्ला करै छियै? तोरा बजलियौ वा हैं बजबै छियै केकरो तोरा एना कोइला दौड़ कहियो अबै छै खान त फूकने हो तोरा। नहीं बात ई हमरा बड़ा दुख लागल है कि कथी के दुख लागल है? अहाँ एते मानै छी लवली के एते मानै छी लवली तेहन धोखा देना यहाँ के दे है बात त हमरा की कहू। हां कहू तो हमरा शर्म होय गे तोरा पर हमरा शंका लगैया। तो एक नंबर के बन बिलाड़ छै बुझले कि नहीं? हाँ? लवली एहन सतवर्ती आदमी के तो कुछो नहीं कर सकै छी। नहीं हम देखलिए जे ना सेहे कहै छी। देखू ना हम फोटो खींच लिए अहाँ के विश्वास नहीं लेके तै दुआरे। जमा जमा एक एक तार देखो ना या त या गए एना वाला देखो जब या गए लुटी गेली गए एना वाला छले नहीं देखो या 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 क्या दक्षिणिया के दक्षिणिया आगे कर लुटिया तोरा ओते प्यार के लियो गे गे केना कहियो बनरा छौरा जरे तो फोटो खींचैले बजाता बजाता घर में आय हम एक छोरा गए दक्षिणिया गए जे सोचने छली से भ गेलै। हे भगवान दुर्गा माता हमर घर पे छी गे भाई गे नाचे के कर लुटिया तोरा की विचार है तोरा ओते प्रेम करै छलियौ गा से तो हमर संग मानै छल। भैया कत निकल हमरा घर से निकल हमरा घर निकल निकल हमरा रे चाहिए दैया गा दैया कथी केले है मारब नाक से खून बरक हमरा घर से निकल केहन दूर करौनी छै गए कथी गए गए कुछो नहीं है तो कथी छै लफू झंडा खेलाय छै टोलबैया जरे गए आय खीर खाय छै हमर आ नैन लगबै छै टोलबैया से से है तो निकल कुछो नहीं केले हम नहीं देखल जो तोरा निकल निकल जो निकल हमरा घर से घुर के नहीं आई है तो हां या भी तो हमर मारले मुंह देखी है हम हाथ धो लेली एकरा से वो चढ़वा के त हम नहीं छोड़बो जाय छ पाती पाती नहीं दगली तब हम बन खाबे के ओकरो दागब ओकरो दागब। हे भगवान हमर बात सुन लेलिए बहुते बहुते तोरा गोर लागे छै दुर्गा माता। कथी कर सीधा औरी से घेउ नहीं निकले टेर औरी करऽ पड़े है ना। हमर घर त बचलै। जय हो दुर्गा महारानी की।